उठा ना। पश्चिम में। आ हमरा दिस तकियो, ओनी नहि तकियो। हम जे बजबै ने, कुछ पूछबह तऽ कहिहो। जी। जवाब दियौ। हाँ, एक्शन। मंजन काका। हाँ। की कहियो, हम तऽ अपने परेशान रहै छी, अपने अकेले सबटा काज करऽ पड़ैया। एगो पुतहु जे छलै, सेहो गुस्सामे भागि गेलै नहिरा। नहिरा भागि गेलै। किया भागलै से मालूम है? नहीं हो। कियाकि जे है से हमर जे मेहमान छै ने बियाह के लिए ढोराइपुर, से है जे 6 महीना से जे है से ओगरने छै, काम काज नहि करे लए जाइ छै आ ओतहि जे है से मेहमानी कऽ रहल छै। तऽ कतऽ से हम जोड़ि चित के देबै? मेहमान के होइ छै जे 2 दिन 4 दिन रहल, फेर चलि गेल। आब 6-6 महीना जे रहतै तऽ कतऽ से जे है से कतऽ से ओकरा के कऽ कऽ के खिएतै? वएह दुआरे जे है से हम असगरे की करी? आ बेटा पुतहु हमरे कहैत रहै है। बाबू। देख, फेर एलै हमर बेटा। बाबू छहो। देख, की भेलो रे? की भेलै? तू एतऽ पर बैठ के गुद्दी में बैसल छ आ वहां पर जे लेमनमा हमरा सबके परेशान केने है से किया हैं? तांडव घर में मचेने है मछली खातिर। आइ फेर देखलियै मंजन काका, आइ फेर जे है से तांडव मचेने है मछली खातिर। हैं कि हमरा माछ आनि के दिया तभी हम खायब, नहीं तऽ नहीं खायब। मुरही देलियै, टमाटर देलियै, कहली कि खा ले, तऽ फेंक देलकै थारी के उल्टा के। जेना बाप कमा के रखने है तहिना करे दहन है। बैसा के रखने छा। रे, हम की करिए? हम तऽ अपने परेशान रहै छी ओकरा से। परेशान हैं? रहै छी। मेहमान छै, मारे वाला छै जे मारबो करबै? तोरे बेटी जमा के चक्कर में हमर बहू भागि गेलै नहीं। आब हमहूँ नहीं रहब। चला घर, हमहूँ बैग उग लेबै, कपड़ा उपड़ा पहनबै, चल जाओ हमहूँ ससुरारि। ओते हमहूँ ससुरारि में रहब, हम नहीं रहबी घर में। आब की करबी रे? आब जे है से छै तऽ कनाहियो जे है से कुछो कुछो खिया दही आ तऽ 1-2 दिन है, नहि तऽ नहि रहतै तऽ भेज देबै। नहीं खाइ छै। नहि। कहै छै हमरा मछली चाही। मछली? ओ रेहू मछली, बड़का कुटिया चल, वाला। केना नहि खाइ छै? हैं? मुँह में लाठी उड़ाइत देबै, नहि खेतै रौ? दहा ना। हैं? ओकर बाप चमचना कमा के चसके नहि धरने रह। है। चसके नहि रह। या तऽ चल। या तऽ काम काज एकोटा जे है से- घिना देने, घिना। आ ऊपर से एगो लकनिया के लए भाई के, छोटका के, भुटबा के। कहि दौ तऽ जतै ततै घिना दे रे, बाड़ी में हेगने हेगा अत्ते टा के चोट आ उ भगने तऽ है। और कहै कि हमरा समोसा चाही, लिट्टी चाही। बताओ। सार के बेटा के तऽ हम मारे थोपी से मुंह फुला देबै। चल चल, देखै छियै हैं? रे। एहन मेहमान हम नहीं देखली, कंजर, भिखमंगा, भिखारी, कुत्ता पर चट्टा। अच्छा छोड़ ना, तू अपना बहू के नहीं फोन केली? कट।